कनि कते महिला लोक सबके के बात सुनियौ, देखबै सही बात कहै छै दोसर के देखियौ देखा सेखी मतलब खूब आइ करत। काल्हिके महिला सब चाहे देखावट कर्जा बेसी लऽ के करै हइ, छै, चाहे सही बर्जा बात लऽ के हइ, चाहे पति के हँ। परेशान करि के हइ। अखन एना तऽ नहि जेना करक चाही। दीपावली आयल, छठि पबनी यऽ, तऽ कोइ जे लेतै आइ दस काल्हि हजार वाला देखावटे बड़ साड़ी, चलै छै तऽ दुनिआँमे, ओहो सही अपना बात मनमे अहाँ कहै सोचत छी। कि ओ लेलकै 10,000 वाला साड़ी, तऽ हँ हम लेबै 12,000 वाला साड़ी। लेकिन नहि, देखा सेखी देखा नहि सेखी करक चाही। ककरो नहि करू, जतबी औकात यऽ अपना ओतबी जएह करू। हइ ओ ओहीमे लेलकै खुशी दस रहना हजार चाही। वाला साड़ी, तऽ अहाँ लू 2,000 वाला साड़ी। 8,000 हूँ जे बचि जायत तऽ कोनो समय जे पड़त तऽ ओ साड़ी सही काम बात नहि छै, देत, पैसा रुपैआ काम काम देतै। देत। कहै छै ने, बाबू ने भैया, रुपैआ सबसे बड़ा रुपैआ। एहि युगमे सबसे बड़ा सही अखनी बात छै। रुपैआ छै। जेकरा रुपैआ छै तऽ सब छै, आ जकरा रुपैआ सुनियौ नहि छै सब तऽ महिला कोइ आरके नहि छै। सुनियौ, तऽ सब ताहि महिला सब दुआरे देखू आओर सुनू, रुपैआके सही जते बात कहै बचा छी, के सुझाव रखबै बढ़िआँ अइ। तते अपने सबके अगाड़ी काम देतै। नमस्कार, जय श्री नमस्कार। राम। एहन कते सुझाव लोक के दै हइ, देखबै बहुत बढ़िआँ दोसर बात के हइ। आइ काल्हि देखा सेखी देखावटे खूब बेसी करत। चलै हइ महिला सबके। चाहे कर्जा लऽ के हइ, ताहि चाहे दुआरे बर्जा जे लऽ के हइ, समय चाहे पड़ै हइ पति के तखन पता चलै परेशान हइ, करि के हइ। अखन नहि निकलल अखन तऽ हेतै जेना लेकिन समय दीपावली पड़ै आयल, तभी पता छठि चलै पबनी छै। यऽ, जय श्री राम। तऽ कोइ जे लेतै